ई वीडियो के दिल पर नहीं लेबै, मनोरंजन एंजॉय के लिए छै। अगर हमरा चैनल पर नया छी, हमर वीडियो देख रहल छी, तऽ चैनल के सब्सक्राइब करू सूरज राजा के, और कमेंट शेयर जरूर करबै, लाइक तऽ जरूर कर देबै आ शेयर जरूर कर देबै, ताकि तोरा चक्कर में हमर चप्पल खिया गेल गे रनिया। कते दिन से रहै छै फेरा में, अब छोड़ दे तू पीछा हमर। पीछा केला छोड़ दियो बता न कनी। बुझु जतौ जसैया चक्कर के, बुझ जेतो तोर सैया तब गे रौ तोड़ देतौ हड्डी तोहर। कुमार में सब सुख केला हमरे पर, आब हमरा हड्डी तोड़बे छै? कुमार में तो खाली चुम्मे धर के बियाह कर के भाग गेली, आब ई बता कि देबही तू कहिया? अपन नहिरा अयबौ हम जहिया। गे छोरी कोन कारण से नहीं याद केली ससुरा में तू गे? जब भतर से मिलैया डोर, कनी दुखे काट के याद कर लेते। ससुरा में कैसे याद करी? चल सब बात के छोड़, आब ई बता रनिया तू आब हमरा देबही कि नहीं देबही से बता, कहिया देबही? अपन नहिरा अयबौ हम जहिया, हम देबौ छोरा सब तहिया। अपन नहिरा अयबौ हम जहिया। अगर हमरा बारे में कुछो न सोचबा तो जाइ छियो अभी पोखरी में डूब के हम अपन जान दऽ देबो तोरा चक्कर में गे रनिया। मैंने जो तोरा पैछे तोरा से मिलैला। तोहर बात मान लियो, अब हमरो बात मान। अबै छियो तोरा ससुरा में बुझलियै, राति में तो अपना घर के पछोड़ा में एबो, तकर बाद दुनू आदमी खेलल जेतै वएह ठमन अन्हरिया में बुझली। देख लेतै सैया बिगड़ जेतै काम। खाली वएह नहीं लेबो औरो कुछो लेबो। तू राखै गरम देहिया। ई वीडियो के समाप्त करै छी। अगला वीडियो देखे के लेल चैनल के सब्सक्राइब करू। जे भी नया छै हमरा चैनल पर, चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू और शेयर कर दियो, दोस्त सब लग पहुंचा दियो जल्द से जल्द, जाके अगला वीडियो ऐसे भी सुपर हिट बनाएब अहाँ सबके।